छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। की समाचार छै? आब नजदीकी नजदीकी आबि रहल अइ मधुश्रावणी पञ्चमी, तऽ अपने सबके हम फकरा दै छी जे 5टा फकरा पढ़ि कऽ तखन कथा सुनै छथिन, तऽ से सुनू। पहिल फकरा दऽ रहल छी, से सुनू। जहियासँ भेलहुँ मनमना रे, बिसर खसली सोमभरा रे, कानत गौरा फोड़े डारि हे दाइ, बिसरि राखू नारि। आज तू लेली पाँचो बहिन, सकल शरीर घमि गेल बिन्नी बिन्नी हे। विश्वकर्मा देवी देव पितरके देखऽ देलहुँ तामन बाढ़ पातके डोरी, आतर आतर लागल थोपी, बिसर करती शुभ कल्याण। ई फकरा जे छै से 3 बेर सुनब, आ 3 बेर सुनि कऽ आ बिन्नी रहब हाथमे लेने, पोटली जे छै ताहि लऽ कऽ गोर लागब। फेर दोसर फकरा छै, गोसाउन दान बर मान बर सुन्दर बर सोहाग बर, आधा सान जगत गोसाउन, मधस राजाके बेटी, कुमरा जुगके बहिन, दै सन भाग लिली सन सोहाग पबनैतिनके होन। ई दोसर फकरा छै। फेर तेसर फकरा हम दऽ रहल छी, पगिया तोहर लच मनसा डरबा छितना रे, जकर हम तिरहुतनी बेटिया तेकर तो बनिहार रे, पनिएके उपछे मारे सौ बुआर गे, जोबना तोहर कादो लोटाइ छौ, जुड़बा कोन सिंगार गे। ई तेसर फकरा अइ। चारिम फकरा छै, चिपरी पाथे लिपरी की लट छिटकावे केश में तो पूछा गे गौरी तोहर स्वामी कोन बयस, पान खाय मुख चले डंटा, हाथी मारि करे बलमंता, सिंह तोड़ करे अहियारी, ताहि पुरुषके हम बहुआरी। ई एकटा आर फकरा अइ, काजरके कजरौटी चुटुक चुटुकुर जाय, लाख रुपैआके नैहर पिया बिनु छोड़ल न जाय, पिया पठाओल चोलिया बत्तीसो बन्द लगाय, धनी हेती कुलमन्ती तऽ रखती चोली छपाय। ई फकरा एतेक जे ई फकरा से पढ़ि कऽ तखन जाकऽ अहाँ से कथा सुनबै बैसबै, कथा सुनऽ लए बैसबै। तखन फेरो जे एहिमे फकरा अइ से चानन जे छीटै छी, जे चनाइके पूजा करै छी, तऽ गीतो होइ छै चनाइके आ फकरो होइ छै। तऽ चनाइके जे चाननवला फकरा अइ से सुनू। जहि बन चन्ना चानन भेल, ओहि बन बहे बसात, चन्ना सौरभ महि महि गेल, जहि बन शीतल बसात। इहो 3 बेर पढ़ि कऽ, नहि जे गीत गावल हैत तऽ चनाइके पूजा करब, उज्जर फूल, उज्जर चानन, उज्जर चावल लऽ कऽ चनाइके पूजा करब। तकर बादमे कुसुमके पूजा हैत। कुसुमके पूजाके लेल छै फकरा, कुसुम फूले कुसुमावती, कुसुमा लत्ते फत, तोहर बियाही रहितौ कुसुमा ऊपर लगबितियौ छत। कुसुमके जे पूजा करब तऽ ई जे फकरा छै से अहाँ कुसुमके पूजा करऽ कालमे से ई फकरा पढ़ब। तखन बाद लास्टमे छै फकरा, दीप दिफारा जाउ घरा, मोती मानर भरू मोरा, नाग बरू नागिन बरू, पाँचो बहिनी बिसर बरू, बाल बसन्तन भैया बरू, खोना मोना मामा बरू, बासकी राजा बाप बरू, बसकाइन रानी माय बरू, जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ नमस्ते नमस्ते। ई फकरा तऽ अहाँके मधुश्रावणी पञ्चमी जे 15 दिन तक तऽ ई पढ़बे करब। रातिमे सुतऽके टाइममे, बॉल मिझाबऽके टाइममे ई फकरा पढ़ि कऽ तखन अहाँ सुनब, सुतब। एक बेर आरो ई फकरा हम पढ़ि दै छी जे याद रहत अपने सबके। दीप दिफारा जाउ घरा, मोती मानर भरू मोरा, नाग बरू नागिन बरू, पाँचो बहिनी बिसहर बरू, बाल बसन्तन भैया बरू, खोना मोना मामा बरू, बासकी राजा बाप बरू, बसकाइन रानी माय बरू, जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ नमस्ते नमस्ते। ई फकरा अपने सबके सुना देलहुँ हँ। ई सबटा फकरा जे छै से कुसुम पूजावला फकरा, चाननोवला फकरा सब पढ़ि कऽ तखन जाकऽ अहाँके कथा शुरू होइ छै, बुझलियै? तकर बाद एकटा फकरा आओर छै, कथा सब जे भऽ जाइ छै तखन जाकऽ जे बिन्नी जे छै से फूलमे घुसियबै छै, तकर फकरा छै, पूर्णी पत्ता झिलमिल छत्ता, ताहि चढ़ि बैसली बिसहर माता, हाथ सुपारी खोइ पान, बिसहर करती शुभ कल्याण। पूर्णी पत्ता झिलमिल छत्ता, ताहि चढ़ि बैसली बिसहर माता, हाथ सुपारी खोइ पान, बिसहर करती शुभ कल्याण। ई लास्टमे फकरा पूजा तूजा सब भऽ जायत तखन ई फकरा पढ़ि कऽ हाथके जे बिन्नी केचुआ रहत से फूलमे घुसिया देबनि, प्रणाम कऽ लेबनि, उसरगि देबनि। प्रणाम कऽ कऽ तखन कहबनि, हे विषहारा, गलती सही सब क्षमा करब हमरा। ई फकरा सब भऽ गेल। तकर बाद जे अहाँके लाबा दूध जे चढ़बै छी से लाबा दूधके सएह फकरा छै। बिना लाबा दूधके चढ़ेने, बिना लाबा दूधके फकरा पढ़ने लाबा दूध नहि चढ़ै छै। तऽ ओहो फकरा अपने सबके देब, से सुनि लेब। एहि वीडियोमे इएह अइ। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी। कोनो चीज गलती हैत तऽ क्षमा मङ्गै छी धियापुता जानिकऽ, चाहे अहाँ सब माफ कऽ देब। कोनो गलती हैत तऽ हमरा जरूर अहाँ कहब, मैसेज द्वारा सूचित करब, तऽ हम अपने सबके कोनो चीज हमरासँ गलती भऽ गेल हैत तकरा हम सही कऽ लेब। हमरा अबैए नहि किछु। राधे राधे, जय मिथिला, जय माताजी।